ने जगह जा की तू अंगुरी में हाथ धर की मैं तो हर चमकावे ना रहल रहे ना बैठल रहो ना चिपकल रहो फेबी चाल चले सादा निमे बाप दादा तोरा खातिर तो हम सब जमीन जायदाद बेच देब कहियो मनुष्य हवा नहीं है भाई मनु ओकरा कहै छै दही तऽ सुनै ने सुनै ने के छी ओकरा दही ने पता भए गेलै ने वएह जिंदगी अइ एक आदमी एगो लाइक कए देबै हमर एक दोसर से कनी दूरी बना के राखबै मास्क अनिवार्य रूप में यूज कर कमती में 20 सेकेंड या 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै छै कि नहि घरमे राम खेलन रे अरे निया समधियो छै दुआरे पर सुनै छी ने रे हो या भाई बाप रे एना काहे केलक हँ? कथी ने घोड़ा पर चढ़ल अछि से कहत कहलियो तोहर ससुर आयल छौ आयल छै हमहूँ देखलियै ओ नहि छै हमर ससुर फेर ई बात बजिते छी ई बात बजिते छी बौ काहे ना ससुर भए गेलै बौ छौ नहि छौ ओ बात छोड़ि दही लेकिन रिश्तेदारी वाला बात कर एकरा जे छै कनियाके आ बुढ़बाके गाड़ी पर चढ़ा कऽ आ ननजो ओकरा घर तक के पहुँचा दही घर तक नहि हेतौ हमरा लए जाल जाइ छै तऽ आओर बढ़िआँ बात छै हमरा बड़ खुशी लगल हम घर तक नहि जेबो ससुरारि नहि जाइ छियै रे ससुरारि बहु रहतौ तब ने ससुरारि ए। तोरो माथा नहि काम करै छौ बहु नहि छै ओ नहि छै बहु बहु नहि छौ। वेर बहु से बिन बहुए नीक अरे ओ तऽ तोहर श्राद्ध कए देतौ श्राद्ध ओकरा तऽ पितर पोछ नहि हम केलियै तऽ कान केकरा तू ओकरा चिन्हले नहि नीकसँ ओ तोरा की की हाल करतो से तू है आ तोहर माय बुझतो और के बुझतो ओकरा हम ये दशा पर चढ़ेबै ने से केकरा? तऽ उ जानै छै जब तक हम जिंदा रहबै ने तऽ हम बेसी दिना कहाँ जेबही यार कल ये के ना मर जाई लेकिन भरि राति अरे जिंदा तोरा रह जेबो लग ना जा तऽ कते के श्राद्ध कए देबो तोरा नाक से ऊपर जाहि दिना जेतै ने ताहि दिना खतम छौ आयु तो कथी को फल का छै हथकड़ी लगा के जे जेल में जेबी नहि ने, सकबै तऽ करेंटे लगा के मारि देबो हेरो रसे सब बच लोग सुनतो की कहतो रसे सब बच एहन के बाप भेलै और ने दुनिया संसार में बाप छै बाप नहि छै दुनिया संसार में और के ने बेटा बाप जी के छै। कसाई छी तू हेरो एकटा बेटा रही दुलारू करैत रहियो तऽ दुलारू से तू खैर हगऽ लगली रे खैर हगऽ खैर लगली हगऽ लगली दुलारू के परिणाम यहाँ देलही तू दुलारू के परिणाम यहाँ देलही कहलियै एकटा बेटा छै धूमधाम से सब कुछ मुँहे के बात मुँहे राखि देली अखनी की भए गेलै चल ने धूमधाम से बियाह करबै तो हाँ लड़की हमरा भाजल छै जहिना तू छी तहिना हम छियै ए प्रतिष्ठा नहि छै इज्जत प्रतिष्ठा नहि छै गाम समाजमे कौ के राख न रे ढेरिया ढेरिया तोरा तोरा तऽ गला देबो बरफ नहि जेना बरफ नहि टप टप चुबै छै तेना गला गल जेबै गला तैं झुकबो नहि टूटि जेबै देबो से प्राणी के गला देबो ए, कथी भेलै कथी भेलै कथी लगला ई दोसर प्राणी के लोग छियो सब प्राणी के गला देतो गे ई दोसर प्राणी के लोग तू छियो तू राखली कतो ओकरा जे छै ने दिमाग से उतरि गेल छै अपना दुनू माय ओकरा दोसर दिमाग हमरा तऽ शंका है गोटे दे मोहनी मंत्र ने एकरा कुछ खिया ने देलकै पढ़ लिख के गे। हमरा कहाँ ना करै छै मनी मंत्र तऽ तोरा खिया न रहो जे तू एहि दशा पर चढ़ेली खटिया कतौ से आबियो तऽ बाबू तुरंत गमछा से घाम पोहि दे होंक दे बारे पानि पी कतऽ गेल रहे राखली उ जे ई उ इज्जत बाप का जहिया से उ फुलचोभी एलौ छौड़ी खेलकड़ी तै दिना से तऽ बाबू मारि देबो ओकरा। ले मारी ना मारि देबो ओकरा ओ बाबू लकड़ी छियै एकरे चलते उ लीला भेल छै एकरे चलते गे हम ओकरा बाबू नहि कहब नहि कहब नहि कहबी तऽ नहि कह जो ने जो हे मार दे नहि कह नहि कह एकै मुंगरा मारै छै केना कथी करके गो अगे देखी ने के पीरिया होटल को में आगे बाबू नहि कह नहि कह ने जो ने नहि ई कह हमरा दुश्मनी से नहीं जिया तोरा से ने बेटो नहि चाही जो ने तू जो ने मैं ई नहीं जिया दे तो ई हरा संग भए गेलो गे जाय दिन से घर में एलो तै दिन से दुओ मारी नहि सोहाय फोड़ि देबो एक दिसन से काटि देबो एक दिसन से तू रे आय ना ए खुट्टा गाड़ कर रही हा अरे तोरा से मतलब नहि छै पता भए खुट्टा गाड़ गेलै कर रही हा खुट्टा तोरा से मतलब नहि छै अरे कहै कहीं छौ मानो की फेर। अखनी अखनी कहै छौ की ले गाड़ी कलवा कहै छै सुतनी कहै छै जल्दी गाड़ी लगा नी नहीं जब अरे जाइ छै कतऽ जेबै, जाइ जेबै, छै ले जल्दी गाड़ी ले कतऽ जल्दी जेबही गाड़ी लए करे केहन करियै गे फुलचोभी के कहै छै दे आबी हगो बाप रे कहै छै ओकरा घर तक दे आबी के घर तऽ घर तक नहि जेतै अरे बुआनिया करे घर तक पहिले जाइत रहियै ए जतै ओकरा जतै बाड़ी तक जाइत रहियै आइ तू ओकरा घरो तक नहि जेबही देखै छी का ए पहिने ओकरा बाड़ी तक जाय झोखड़ी में नुका नुका बात झोखड़ी में नुका नुका बात करी आ जेबही नहि जेतो तऽ तोहर बाप जोर बाप जेतै जेबही नहि तू जोर बाप जेतै जेबही ना रोकना छियै एकरा के ओ केना कऽ जीबी अंगना तोरा तऽ खून कए देबो से कुछो नहि हेतौ हे सबटा हमरा पर लागि गेल छी ने दुनू प्राणी तोड़ के मर जेबो जन जन हटि जेतौ जो ना मरबी मर जेबो हम मरियो नाटा सिल ले सौंसे शीशी हम पी के कथी ले मोटा सिल पीबी चीनी खा ने ले थोड़ा एक पोआ ए समझे हाँ साँझ पड़ल जाइ छै की भेलै न तोरी जाइ छै। बाबा आब कखनी हे जेतै? कखनी जेतै ठीका छै ये लोग ले ना जो ना निकल ना ए, ए, एते बुरा हेतै जान। नहीं हेतौ टका जिम्मेदार बोले ने रिजर्व की के ले भऽ जाइ छै समधी कहू तऽ। गाड़ी से पटबै छियै ए बौआ हँ, गाड़ी मे। तोरा से की मुँह लेके होइ छै दुश्मन के अरे चप्पल ले ले चप्पल। रे तू गाड़ी ले हेलीकॉप्टर क्या दे भाड़ा नहीं हेतौ हमरा गाड़ी ले तू नहीं हेबे ने करतौ गाड़ी तू ले हेतै हेतै कते कहै लिअ ने खेबी कोनो भाजा दे गाड़ी ले चल अगर चलो, की हेतै जा पहिले हम पड़तै। फाड़ पिटलियो ना की हेतै की होइ छै ओकरा यौ की हेतै रोनिया बांस में नहि कुबांस भए जाइ ओ छै तऽ कह ई छै लड़बांस दाम हमरा छोड़ल हेतै ई छौ ने हमरा छोड़ल तऽ ई वएह सोझ हाय आबै छौ तखनी हमरा देह में आगि लागि गेल मन के जे काटि ए दिया जो न मोना प्यारा हमरा गाड़ी पर पापा जी जाइ छियै ओ गाड़ी गोर पर जा लागी ने साउस के ससुर के जा खुश रह सदा सुहागन रह जा जो घुरि के नहीं आबिया चल छोड़ दे जा की जा भेल भाई जा जा हाँ भाई जा दही ने गई जो रे जो गाड़ी बनाने घर के गार्जियन छी हो गाड़ी बनाने है। तकरा संग में रह न बात नहीं बुझे है जी केलही तऽ एक गलत काम अब की कहबो हम खोल के कह सकबो गाड़ी बनाने दे रे अरे बा चल ई ल ल हे चल ना चल ना तोरा की लेलिए नहीं लेलिए चल ना तू आगू हो ना हेट में ले ली नहीं लेबै हेट में हेट में या की कहबै हे जेना समधि छलै ने नहि सफर हलै कुटुम्ब निकाल न कोनो भाजा दुश्मन सबके काट करना अंगना से चल न एकरा तऽ हम अपनो जे येबो तऽ येबो नहि येबो तऽ बुझियो खतम कथी ल कोना गाड़ी दए देबै गाड़िए चल जेबै मम्मी गाड़ी नहि उल्टा हँ या ने गे बैठ ने जो न जो न गे जब ना तऽ ना कथी छौ चकर कन फरल छौ हँ चल जेबै मामी या कोहमो नहि छूटै छौ मामी वाली जो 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 हँ या ने हैया देखी न रौ कहियो जना आँखे ने देखना गाम करे हुइल माला बोह मांगे चुमा फाइन के बाप जन्म चले ना छी गाड़ी है बन आगू में चलाबे न किन के देना रही या ने बैठ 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 हँ हँ देना रही दहेज में नहि लिअ सकला न तोरा बाप जन्म चढ़ल छी गाड़ी पर कहियो नहि छै कोइ कहै छै बाबू छेबे चल नहि घुरबा दे ने गाड़ी उतर के घुरे ते गे उतर, हे तेरी उतर उतर ना उठल आ बैठल नहि होइए उठा उतर की भेल से आ चल एबै कतऽ कोनो ठाम से पकड़ के चलाबऽ न बूढ़ आदमी नहि केहन ई आदमी छै केहन आदमी छै तोरा गाम समाज में छौ खर खानदान में कतौ नहि गाड़ी छौ नहि लेलिए हँ उतर उठाइए देबो हम टांगे तोड़ि देबो हम चला कतौ से चल एबै पाछू से नहि हैत बैठल छियै तऽ कोनो ठाम से चला सकै छी। गाड़ी पर जेबै हमे दुनू गोरा तेहे लड़ते अभी हँ तऽ तोहर चल खर्चा नहि खेने छियै हम पकड़ ने ई कथी लए पकड़बै मर ने जो पकड़ा ना पकड़ा ना करै छै तू बैठेबी ठीका लेने छियै चल आगू माथे ताबत तू चलै ताबत चल आगू माथे कथी लए धकलै छै पापा के जेतै ताबे नहि होइ छै संगे जेतै ताबत जेतै ताब आगू तू छोड़ि दही ने कहू ना जेबै तऽ लटकियो फटकियो पर चलि हम तोरा जेबै हम तऽ पी गेलियो तऽ कहना रहियै चल आगू भए कऽ चल चढ़ा ने तू रह ने सोझे ओते ए, भला में बड़ा खराब आदमी छै चालू करबै तब ने तोरा कहै छौ तू चल ना आगू भए कऽ कतऽ आगू भए कऽ चल तू तेरी के भागि जब आ तू नहि हम भेटब भागि जेबै तऽ घरो भागि जेतै अग्निमान हार भए जेतै खाय पिए वाला कोइ तऽ तू काल्हि परसू मे आबिहे बुझली काल्हि परसू मे तब आबिते रह पेड़ा मे नहि चलि जेबै चलि जेबै आइये। चलि जेबै पैसा कौड़ी कहना जिलेबी खाइ उठौ ना तीनू बाबा बापू कोन हे ने तोड़ देलियो तऽ कहना तीनू रही बापू चलि जेबै तीनू बाबू लेनी ने देनी दंड का ओ, ढेरी केहन मान न लगै छै पार जाइ। के जे हम तोहर मेहमान बट हे, तेरी समधि जे हम छौ नहि सभरल केना कऽ तू फँसि गेली दे ओहि केना गेली बाबू? लतामे बाड़ीमे हम चल ने बड़ा गाड़ी में भिरली ना तऽ दाँती लगा देबो हे, हमरे तेरी बुझबो के यहाँ समधि के गाड़ी छी समधि समधि के बाप किन के देना था के सोल फरबै समधि के की क्या होतो समधि? लगबै छियै आँय? हे, समधि छियै यौ तोर करी जा की करै छै यौ कथी के फसगा छै रे, कथी के फसगा छै केना भऽ रहल? ओहिना हल्ला करै छै की केना भऽ जाइ एकरा हे। कखन की एकरा बैठे के लुरि छै कहने बाप जलम कहियो मोटरसाइकिल पर बैठले ना छै ए, बैठा दे ना बैठा दे ना तीनू गोला के संग करना जो ना रे जल्दी पहुंचा गया ना बैठ हट बैठ नहि पहुँचाबे देह तोड़ा देबो आ नहि पहुँचा चल तू देबही। आगू मे तोरा हम देखै छियौ कोन बाँस। चल ने तऽ दह कचका बाँस के बनै छी। नमस्कार, प्रणाम कए के कहै छी, कल जोड़ के कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखै के प्रयास करबै, तकर बादे कहानी समझ में एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।